ये भौजी। हाँ ये बउआ। ये एगो बात कहू ये। की कहू न? ये गांव सब में छोरा सबके बियाह होय है कन। हाँ। से हमरा ललसा लागल रहे कन, शौख लागत रहे कन से हमरो बियाह होइते, तऽ बियाह मोर होबे ने चढ़ते, करतै। अम्बो बियाह करे ला जैतू गाछी में। ये बउआ एना किया बजै छै? बियाह होबे ने करत अहाँके। ये कहिया हेतै ये? आइ ये ने अहाँ काल्हि तऽ होबे करतै। ध्याने ने दै छियै हमरा पर। आ टेंशन नहि लिअ, आइ ने काल्हि बियाह होबे करतै। देखै छियै ने सुन्दर लड़की तऽ करा देब बियाह। ए अहाँ तऽ कम से कम सेटिंग लगा दिया कतौ। अच्छे हम हमर बाप नहि देखै ला जाए कोनो लड़की सुनू ने। के। सुनू ने, हम लगा देब सेटिंग, जोगाड़ लगा देब। अभी अहाँ एते हल्ला नहि करू, माय सुनत तऽ हमरा डटबो करत। ये बड़की भौजी लगबू जोगार। देखियौ आबू न रहबै। अखन तक जे छै से भुजिए काटै छियै, कखन जे छै खाय लए बनतै? काटि तऽ रहल छै माय, आब बनबे नहि करतै खाय ले। हे की तू भेलो जे के? एतऽ जे छै से बैठल छी से जैती रहे ने रे बथाना पर देखै लए जे गाय आर भोकरै छै? आँय? हम किया जइयो, हम किया जइयो? हाँ। जो ने तू अपन। हम तऽ जेबे करबै। बाप के जे भेजलियो भोरे जे सोनपुर मेला जइयो आ एगो बाछी के खरीद के लाबे ला, से अखन तक अबिते छौ। हाँ, ओनाहिते ओकरा दिही टूर मारे ला। हमरा बारे में एको बेर सोचे हो बुढ़बा? आय कथी लेल बजै छियै बौआ एना? कहलियै जे देखियौ कनिया, ससुर के भेजलहुँ जे एगो नीक बाछी खोजि के आनबै जे कनि दूध फूल के घर में देखै छियै दिक्कत होइ छै। हाँ। ताहि लए सोनपुर मेला में भेजलियै तऽ ओ अखन तक एते राति बितलै हन, अखन तक नहि एलै हन। जो ने रे। हाँ, तू रह बैसल तऽ आ हमरा भेज तू बथाना तऽ पर। हम जाइए बथाना पर? चलि जाउ ने बौआ, की भऽ जेतै, जाउ ने। जे कि कनि भौजी लग आबै छी कनि हंसे बजै ला तऽ हमरा भगा ई देता। चकेठवा और ने कुछो जे गुदानैत रहैया हमरा हाँ, से। रह न तऽ रह, तू यहाँ खैहा आ तू यहाँ मोटैहा और केना रह। बोलै छै? ओ फूल बरसाओ मेरा बहू आया है, मेरा बहू आया है। पुतहुआ फूल बरसाओ तुम्हारा नैकी सासू आया है, तुम्हारा नैकी सासू आया गेमिया, है। गेमिया। बेटा ई की के कऽ थाली लेलकै? सजाओ तुम्हारा नैकी मम्मी आया रे टटीवा, है। टुनकीवा, नहीं। तुम्हारा नैकी मम्मी हौ, आया हौ बाबू, हौ। घर वाली तुम भाग जाओ मेरा नैकी बहू आया है, मेरा नैकी बहू आया है। हौ बाबू, बाबू। हाँ। ई तू की केलह? ई की केलियै? अरे तोरा नैकी my लेलियै। अरे हाँ। टुनकीवा, अरे तोरा नहीं। सोनपुर मेला में भेजलियौ जे एगो नीक बाछी खरीदै ला, तऽ ई कोन बाछी कथी लए कऽ कऽ लऽ एलही रे? बाबूजी, की हाँ? कऽ कऽ ई चलि केकरा एलही? लेलही रे टटीवा? ए क्या ये तू बोलती है मौगी, रे? सोनपुर मेला में मैं सोन सन के अपना बहू लेकर आया है, हे समझ गई बाबूजी, तुम? ई उम्र में शोभा दे हनी सब हिनका, बताब तऽ। आ हम आयरा नहीं गैरा करती। या पाची नहीं है रे, मैं तो ऐसा मैलेज देती हूँ कि हर कोई मेरे ऊपर चढ़ना अरे चाहता टुनकीवा, है। तोरा जे छै से देखी तऽ दू दू गो जकरा जे छै से बेटा पुतोहु घर में, आइ हम घर वाली आ तब जे छै से लऽ एलही तू कऽ कऽ रे टटियो, लाज शरम नहि होइ छौ रे पैदता? एको रति लाज होया तोरा बाबू? ए तऽ जवान बेटा कुमर ठल्ला ए तऽ पड़ल हकन आ तब तू बियाह कऽ के चलि एला। देख बेटा देख, गाँव घर में सबके बियाह होय चौरा सबके तऽ हमरा बेटा देख, शौक लागल तोरा रहैया। अभी ई जे हो मक्की अभी ज्यादा नहीं उगलौ हन, पूरा ना पूरा छत्ता लग जेतौ तब तोरा बियाह करबो, बुझलही ना? अभी तोरा मक्खी कनके टाके हो कन। तोहर कहे के मतलब की है? कहे के मतलब जानी मन कि तोरा पूरा दाढ़ी आ जेतौ ना तब तोरा बियाह करबो। तऽ हाँ। पूरा दाढ़ी आ जाइ छै तब रे मुड़ी मचरा, एगो सुंदर लड़की अगर खोज के लेते रहे हमरा बेटा ला तऽ तऽ इहो अपन हमर देवर के जे छै बियाह से कर लेती रहे ना। हाँ, जे होइत रहे जे हाँ लेल के हमरा बेटा के हाँ। बियाह कर ले। ये टटीवा की मोगिया, चले बुढ़ारी में रे। ये अब जो एकरा में है बात उ तोरा में नहीं रहलो बात। बुढ़ारी जे में तोरा आबि में कऽ। हम पेट्रोल डालते डालते सब मोबिल बन के जल के निकल जाए हकन, आ एकरा में केतबो पेट्रोल डालबे केतबो मक्खन लगेबे तो दन दनादन दन दनादन गियर लगते। अच्छा टटीवा मैंने तूने मेरी कि तू तुझको मैंने जल्दी से भगाऊंगा, बहूजी तुझको मैंने जल्दी से भगाऊंगा। जल्दी भगाओ तुम ना। हो गई एक्सपायर, कहाँ से हो गया तेरा करेक्टर बेकार, बहूजी तुम तो मेरी ब्यूटीफुल बन जाओ ना। गे धोछिया तोरा लाज शरम नहीं होइ छौ आँय? आ जाओ। जकरा घर में छै बेटा पुता तू ओइ लेके धोछिया जही रास्ता से ले तही रास्ता चलि जो। अरे सयाजी बाबूजी। जल्दी मौरी पेरो ना हैं। बाबूजी बुढ़ारी में आबि कऽ नाक किया कटाबै छथिन हमर सबके ई? अच्छा लागे हन बुतौजी। शोभा दे हन बता देखू बता। देखू कनिया भौजी ओकरा किस लाज शरम लगते, ओकरा एको रति लाज शरम लगते? घर में हमर जवान देवरो नहीं ते पड़ल या पति तऽ हाँ बाप बेशर्मा। आग लगी मेरी सौतनी को, दिल मत देना मेरी सौतन को। ओ सैया जी दिल मत देना मेरी सौतन को। बच्चा खसतो गे धोछिया लाज लागे आँय? पड़ती, आँय? हमरा जे छै से किला जे छै से आगि लगतै गे, आगि तऽ तोरा खानदान के लगतौ, तोरा जे छै से भाय बाप के लगतौ। गे धोछिया भगलक रे तोरा घर से गे निराशी। देखो खबरदार खबरदार, हमरा नहीं कि घर वाली के अहाँ बात नहीं कह सके छी। जो तू अंदर हैं आ जे बिस्तर पर तू सुते छली ना ओहि बिस्तर पे अभी हमर समसुंदरी रे सुतते। मुरी मत आ चला तू चुप तू गाय के घर में सुतबे, बुझला कि नहीं? चुप जो। रे टटीवा, गए। हमरा तऽ हेला दू सुन। दू गो बेटा छै हेला पुतहु सुन। छै, हम तोरा सब घर हमरा रहबै। बाप बुढ़वा मिलाओ आय तुम ठल्ला मर्दाबा सब नहीं मिलो से ओकरा सब बियाह कर जा। बउआ बुढ़वा बाप से हमरा बउआ बियाह कर ले। लु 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 लु, ई तुम्हार तोरा जे नहीं की मम्मी हो ना बहुत मानतो बहुत प्यार करतो, गाय, अरे गोदी बचिया। में उछाल उछाल के खेले थे। शर्मा शर्मा भऽ कऽ छौ। हमर अगर बड़का बेटा के पता चलि गेलै तऽ तोरा हड्डी पर कबड्डी खेल जेतौ, नहीं तऽ चलि जो। अरे भला हमको चाहे, जो कतनो तऽ से। कुछ कहेगा तो मैं यहाँ से नहीं जाऊंगी तो नहीं ए जाऊंगी। डार्लिंग नहीं, ते तब हाँ। डार्लिंग चलो उस ना सुहागरात उस का वो वक्त हो गया। देखी है हट करा हट करा हट करा। वो झुरकुट मुंड आदि बुढ़िया के पीछे तुम नहीं जाओ। ये केना बजे है ये माय? कनिया ई बुढ़वा मुनसा जे सठिया गेलै नहि बात मानै छै। अहाँ तऽ पुतहु छियै ने, अहाँ जे छै से थूक दियौ, अहाँ कुछ करू कनिया। हमरा तऽ लाज लागे, हम की मुंह देखेबै माय के, हमर पता चलते नहिरा में तऽ अरे कहते बुढ़ारी में तोहर बाप दीदी। ससुर बियाह कऽ लेलकौ। कहू ना। अरे चलो ना कोहबर घर। बाबू चलू ना ए पुतहु जी। बाबू की बेटा ई कहू ना। चाल चलन तू छोड़बा कि नहीं? आह, छोड़बा कि नहीं ई चाल चलन तू? तोरा माय के छोड़ देबो पर एकरा नहीं। रे नहीं छोड़बा। कटिया, हमरा तू छोड़ देबही आ लेकिन आई धोछिया के नहीं छोड़बही। अरे बेशर्मा तोरा एकोरती दिमाग भेलौ जे जुआन बेटा घर में पड़ल रहत आ तू बुढ़ारी में लेलिहन कह कऽ ई हमरा सौतीन के कहै छै माय। मरल सौतीन कहल ले जाय, जिंदा सौतीन के ये माय। जागा हम केना ई झलबै। ए, हमर बात सुनत नहीं धोछिया सारस मुझे ना। मत कहो, मेरा नाम है ढोलिया कुमारी। बंजर खसो हाँ। झरिया कुमारी के। हमरा अपने खानदान में सनगोई य बड़ा बड़ा जे छै से अदसर य। हाँ। जब जब हमरा मन करे है जोर खिला के तब तब तोरा हाफी आ जाओ है नींद आवे आ एकरा तो हम देखे छी जब जब जोर खिला के मन करे तो एकरा जोर हो जाए है कर। हाँ। हाँ हाँ तोरा एको रति लाज शरम नहीं होय हकन, आ त पुतोह हकन घर, आ त बेशर्मा बेटा छौ हकन। बेशर्मा, हाँ? लाज कतऽ से एहन हेतै? एहन बात बाजै के चाही। ए पुतोह है यार बेटा है तो क्या हुआ री? ए? हाँ, मैं अपने सिया से बतियाऊंगी गे ढोरिया नहीं। कुमारी गे तोरा लाज शरम छौ हमरा बेटा के ठुनकाबै छै गे धोछिया। एकरा मार के भगाबत माय ओना नहीं भागे वाला है। ई अहाँ के छोटका बेटा है कथी दुलरुआ बेटा। कथी का बेटा? एना नहि हेतै। धोछिया के मतलब क्या हुआ? एकरा हम धोछिया। डार डार फोड़ि दियौ ने डर डर रहतै बुढ़वा मुनसा के। ए खबरदार खबरदार जो मेरे पति को कुछ कहा तो। अपना से के मारिए चाहे पीटिए गे तोरा कोन मतलब छौ ढोरिया कुमारी? क्या जान मैं- सिंदूर का हाँ, कीमत। मैं घर में हम नहीं रहबो आब। नहीं रे बेटा हम तोहर माय छियौ ने जिंदा। नहीं रहबो। बाप कुकर्मी भऽ गेलै हन के कटिया फूटल छै आँय, लेकिन हम छौ ने तू किया चिंता करै छी रे? तोरा बहुत नीक लड़की खोज के हम बियाह कऽ देबौ बाबू। डार्लिंग। तू चिंता नहीं हाँ, कर। कहू ना। आप कहा था कि जो जमीन है आपके पास हाँ। उस पर मैं सिग्नेचर करके तेरे नाम कर दूंगी। गे तो हाँ। जल्दी लाओ ना वो कागज कहाँ हाँ हाँ है? हाँ अभी लाबै छी अहाँ आई घर चिंता आई नहीं में से करू। इसको निकाल दो ए, सबके बाहर, मैं इस पर सबके रहूंगी। बाहर निकाल दै छियै रे बाबू सबके। कुछ कर। बहुत तू आगे बढ़ल जाइ छ बहुते। ए घर से बाहर निकल, ये तू और जमीन मेरा हो गया। घर से तू बाहर बियाह निकल। कऽ के तऽ आबि गेला लेकिन एहि घर के मालिक हम ही रहबे हम ही। ये कागज पहले से बन चुका है कागज कागज हमें हाँ। कागज बना लो चाहे कुछ बना खाली लो। तुम्हारा बाप जो है सिग्नेचर कर देगा, अब बस मैं इस सिग्नेचर जमीन की कर दिया, मालकिन बताओ, हो जाऊंगी। माय या बाबूजी के हाथ तोड़ दत गे। किन्नो ने कर देबे हम तो। तू सिग्नेचर करबी तोड़ के रख देबै हाथ तोड़ दो। गे मोगिया, तू ही ने हमरा सिग्नेचर करे दै छला। हां, आ ई देखी त पूरा हस्ताक्षर करवा ले हमरा से। आ कहियो करे देला? हट हट हट, बात है जोगे धोछिया हमरा घर से। ए खबरदार, खबरदार। मैं कैसे जाऊंगी? नहीं, मैं जमीन का कागज लेके जाऊंगी। केना जेबी? मार मरे चुरा लाल की देख छै? ए, भगा नहीं। खबरदार, भगा नहीं। खबरदार। निकल। बाबूजी के पकड़ू, पकड़ू बाबूजी। ओरे पकड़ ने रखै छै। मेरा। भाग धोछिया। ये मेरा बाप हमार। छिछिया ही तैने बाप रे बाप। ए, तू मैं मार देख लूंगी, ए, मैं देख लूंगी। हाँ, कते मैं जमा इस छै। जमीन का मालकिन बन के दिखा दूंगी आपको। ए, हाँ। तोरा बुता जगह है तो से काली है। मार ने रे, मार ने। कुछ नहीं उखड़े वाला हो तोरा के। डरला कि नहीं डरला? जाति तऽ ई मोर सब जे पहिरने छी, रख रखू ये कनिया, एकर जे लाज शरम होइ छौ हैं? बुढ़ारी में देखथु ना। कुकर्मा बाप रखो। कहाँ के नहीं तब एहन बाप होय के लाज चाही। शरम नहि होइ छै। हाँ। मुँह में दांत नहि, पेट में आंत नहि, आ तब बेशर्मा जे छै बियाह करके नगर के लोक सब बूढ़ सब भेल जे है नाक लगले है हाँ? अखन तक। तब जब हमरा प्यार करके इच्छा करे छल तऽ अहाँ लथार मार दै छलियै। हट। तऽ हम की करती अब? जाओ बथान पर जाओ, जो फेर कर भेजतू ना, फेर चल जेते। बौआ चल ना हमरा जाइयो साथ में बौआ, अहाँ रही संगे संगे जइयो, रहबे संगे संगे। तोरा साथे हम की करब? जो बौआ, तोरा दूरा साथे पर। हम की दूरा करब पर बता? लऽ कऽ जो, जो खाना बनबै छै तकर चल। बाद हम कहबो तऽ इहे खाय। चल। जो, हम अपने एगो बोलबै लए जो। चल। सुनू ना ये चुना लड़के माय। की? अहाँ चलि आब, आधा रात में ठंडा हट। लागे है। चल। केना केना बाजि के जाइ तऽ माँ बाबूजी के करती, लेकिन लाज शर्म नाम के चीज नहि हन, एना कही बजलखिन हन। देख लेलियै हमरा घरके रीति आँय जे केहन जे छै से भऽ गेलै। भेजलियै सोनपुर बाछी खरीदै लए, लऽ अयलै जे छै से केहन सौतीनके उठा कऽ। लेकिन जे गलती हमर घरवला केलकै से अहाँ सब नहि करब, एहि बात पर जे छै से ध्यान देबै।